हम तोहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा देले बानी। जल्दी गाय जान में ज्यादा बनवाई हां गाय चल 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 गया चल ना कते तू टकरा नहीं देखाई हां तोरा से बेसी चल चुका चल चल बजे छै हे हमरा ले बेसी चनवा के नहीं देखी छी मुंह का सीधा फुला दे मुंह हे तोरा से झगड़ा करबे कि चलबे चल ना तोरा से झगड़ा कर छी हम चल ना जल्दी। सर हमरा बुझाया दुनिया में हमरा केकरो जरे प्यार नहीं हो। कथी करी हीरो बाबू अइला? हीरो बाबू हमरा कहलिए भौजी। तऽ केकरा कहबै, हीरो से कम लगै छी अहाँ से? अहाँके शकल तऽ शकल वाला मुआ जकाँ लगैया। ओ बाबू, हाँ, सही में? सही में कहै छी। शकल बनवा के तऽ शकल है, लेकिन भौजी हमरा केकरो जरे प्यारे नहीं होइया। प्यार नहीं होइया? आये प्यार होत केकरो बजैबै, केकरो टोकबै, दूगो बात प्यार के बतेबै तब ना केकरो जरे प्यार करबै। है। तऽ कहै छी प्यारे नहीं होइ है। अपने मने केना टोकि देबै है, लोक सब देखतै हमरा जुतिया देत। जुतियैती कैला? जेना हम कुटि छी तऽ अहाँ कहैत अहाँ भौजी अहाँ बड़ सुन्दर लगै छी, अहाँ बहुते प्यारा लगै छी, तऽ अहाँ तऽ हम झरकि कऽ बोलब, प्यारे से बोलब ना। हे तऽ भौजी हम अहाँके कहू जे बड़ सुन्दर लगै छी अहाँ? हाँ कहू ना, हमरा ओना सुन्दर कहैत नहि लोक सब, हमरा बड़ चिक्कन लगैत रहै, देहमे कथी लगैत रहैए। बहुते सुन्दर छी, ब्यूटीफुल भौजी। एगो बात कहू डमरू? हाँ, लेकिन हमरा बड़ नीक लागै छी। खबर ना? हाँ। हमरा बड़ नीक लागै छै। नीक लगैए ना? हाँ, बड़ सुन्दर लगैए। भगवान हमरा छापि कऽ बनेने है दाँत के। ए बौआ कथी है? नहीं कथू। आ जो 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 अहीं छी एगो भौजी जे अहाँ प्यार से बात करै छी हमरा जरे। के माय गे टोकन वाली कथी बतियाही एकरा जरे? हमरा नीक लगैए ना, एकरा हम मुँहे पकड़ दै छी कि हमरा बड़ नीक लागै छी। कहि दै छियै ना? हाँ मुँहे पकड़ दै छी, खाइ देब ओकरा। लेकिन जे कहियौ भौजी हमसे हाथ से बोले बतियाबे के परी। देवरो संग आब लगाबे के आइ गे छमके बुझाइ लगे फसल है। गे चुप न गे कतो बोजी छ। जी, आब हमरा से हंसबै बजबै ने अहाँ? ए जब हम हंसब ना कि बुझबै कि हमरे लागी हंसी ही। वो तो कोट कोट भाषा है ना? हाँ कोट भाषा है। भने कहिते रहिए भौजी हमर दिमाग ओनो भोते सिंगल नहीं रही बुझैत। ए हम हंसब चाहे इशारा करब ना बुझबै टकू वाली हमरे लागी हंसली इशारा कइके। अच्छा होते होते। त लू हम जाइ छी वहाँ टोला के मौगी सब ना लबड़ी लबड़ी कही, ओना लोग के बात के हम परवाह नहीं करै छी, अपना आप से मतलब राखै छी कि ना। लू हम जाइ छी। हाँ हाँ दोसर से मतलब नहीं राखब भौजी, दोसर भड़का देतै। छोड़ेंगे ना हम तेरा साथ ए भौजी, मरते दम तक। माय गे माय, पहली बार एते प्यार करला भेटली हमरा। अरे सर हमरे पता के हम सोचे चलिए जे हमरा प्यारे नहीं होते, लेकिन हमरा बुझाई भौजी जरा हमरा प्यार भ गेल। हाँ हाँ देखी ना अखनी कोई नहीं अंगना में एते के घो गेना के टांग लेतै, आ जखनी जे सब राति भरा त थुथुन देखबैत रहतै ये नाक के। हम सब यहाँ दिन बितैली से कहियो माथा पर से साड़िए नहीं हटे लोग के गाड़ी में। आइ बियाह क के आयल त थुथुन देखै बोल कते सुंदर छी विश्व सुंदरी। दीदी दोसर कोई कहाँ छलै? टोकनपुर वाली दीदी मात्र छलै। टोकनपुर वाली क्या होतो? वो तो टोकनपुर वाली करै छा, उहो त साउसे होतो ने। साउस ले माथा उघार के रह पड़े है कि झाँप के, सेहो बात मत आदमी सिखै ने छा। दीदी हम मुँह झापने छलियै, उ कहलकै हमहूँ कनिया बहुरिया छी, तोहरा लए मुँह केला झापै छै? त उ कनिया बहुरिया केना नहीं है, काल्हे बियाह क के एलै, अखनी तक ले चौठारियो नहीं पूजल ही ओकर। आ देख कनिया टोकनपुर वाली दुनिया के खेलल मौगी है, उ जाइलो घर अंगना में आ तू जब बोलचाल रखला त चट मर्दवा के फोन क देबा, घर से निकाला क देबा, सब बुझला। नहीं बोलबै दीदी। नहीं बोलबै दीदी? आब ही त कथि रे छौ घोंघनी आइत है, हम रहै छियै ले बैठल, तू सब रहै घर में बैठल। उ अपने अबै, हम केना बोलबै छौ? कहि दो हमरा लग नहीं आउ, हमर दीदी बजैया, हमर दियादनी बजैया, से मुंह में बकार नहीं छौ, घोंघना छै तोरे में। जा बजा के टेंशन द देलक। एक गिलास कनी पानि लेने आब पीयब। पानी कहलियै दीदी? हाँ पानी कहलियै, एक बेर में नहीं सुनै छा? दोसर कोई जे अइतै त फुसियाही करे में फट दबर कान सुन लही, आ हम कोनो काम अढ़ा दियै त एना कहलियै दीदी नहीं जे देबै एना डांट त बिगड़ के दूर भ जेतै मौगी। एक टिप तऽ गिरा देलकै, आब दोसरका टिप सार ड्राइवरा सब कतऽ चलि गेल बुझाइ सार चौरी में होती गाना सजा बुझै छी कि गे गे? कथी भेलौ? कतऽ? बहुते सीरियस बात, रुक ना तू। सीरियस बात? हाँ रे बहुते बड़का बात भ गेली य। कथी भेली गे? रे जो ना तू अपन काम कर ना। ए, कहले के नहीं कहले कतऽ जाइ छै कह ने। ई नहीं टोकन वाली जे जे डमरू काका जरे बतियाई रहलै है। ए एतबे बात के तू गुरमेंटी करैत रहै छै आँय हे बजर खसरो हमरा मारले ना त हाथ में कोरी फूट जतु हे। खाली दोसर के बात पर खाली लागल रहैया ई सब। तैलू राखि दियौ देख है अखनी हवा बहि तखन दे तोरा बाहर के झोंक चढ़ि गेला। नहीं बाहर से तो कहै छै दीदी लगेने रहै। लगेने रहै हमरा जे तू मुंह लगा ला अखनी एते के हवा बहि त होते बाहर कनिका तूहे हमरा जवाब दे बात के। कथी करिए वह ना छोड़ दे गर्दा माटी लगले। हे होते हमरा लग घोघनो नहीं बुझले कि नहीं साउस नहीं छी लेकिन साउस जी का हुकुम एखन हम चला सकै छी धरनी का बरनी अखनी अभी बाहर लागी देखबै नहीं सुनै लो कान में धरे ना बनी जाने घर में कत कहाँ से चल आला बियाह क के क्या न गेली। भौजी कुल कुल ए कथी कुल कुल कथी भेल अहाँ के कुल कुल करैया कथी बहुते जुलूम के बात है भौजी। कथी भेलै? हे टोकनपुर वाली नहीं है जे डमरू तरह फंसल है हम अपना आँख से देखली है। हाँ भौजी हमहूँ देखली गे भौजी। जे सब तीन सब तू सब कतऽ गेल छलही से? हम सब दुकान पर गेल रहियै उ वाला रास्ता नहीं है कलम वाला। हाँ ये हमरा पहिले से शंका छलै ओकरा पर। हे कते हाँ हाँ ही ही कर रहलै बुझाइ डमरू एकर घर वाला जेना हंसी रहलै। कोनो बात नहीं अहाँ हमरा कान में धऽ देली ने अहाँ देखियो अब हम ओकर कोन हाल करै छी गाँव बिगाड़ू सबके। गई दैया सबके जाना हमरे दीदी के टेंशन है गांव के मुखिया नहीं जाना। ठीके छम की तले जाओ अहाँ ओनिये छमकब आ कि चाय ताय पी के जाय। नहीं हम नहीं पियाब अहाँ के कनिया अब ढंगी हबे चीनी धरी है नहीं त चपाती कम कर दी है आ चपाती धरी त चीनी कम कर दी है। कहिए दही कथी कहै छी लुरि नहीं है देखी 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 लुरि नहीं है लेकिन बुद्धि कते धुक्का लागल है कथी बतिया छी से सुनै या ना होतन दिया दरिया आय क्या नहीं गेली है गेला ओनी में ये जाओ ना कथी सुनै छी क्या हम परेशान भ गेल छी एकरा से अपने चलि गेलै कुत्ता बियाह क के आ बहू के हमरा माथा पर बोझ बना के छोड़ देलकै या। एकरो पासपोर्ट बना दी ना एकरो भेज देबी विदेश कैला अहाँ अपन माथा के बोझ बनाइब एकरा। सही बात कहै छियै वही फिराक में छी हम हुआ भगा देबै सौतीन के हमरा बस के बात नहीं झलनाइ पिउ ना चाय कहै छी बना के चिकन सब। नहीं पिए हम सब जाइ छियै चल गे चल। जा बुआ सब खबर पुगबैत रहबियै ने गाँव घर बिगड़ल जाइ दिने दिने कथी कहै छियै ओहि लगी सौतीन के हटै छियै तऽ कहै हमर दियादनी बोलो सास जी का हुकुम चलबैया मतारी लग घोघनाइत रही फोन कऽ के लेकिन ई देखै है दिन समय केहन चलै है हम बैठले रहै छी तऽ हमरा लग सब खबर अबै है। सार बढ़िया जगह फोड़ देने सार जकरा जे पकड़बे तकरा सार के हम फोड़ देबै। ई सार के देखी त मीटर सार के कथी चले है सार के बाप सार के कथी कहे कुछ नहीं फुरैया हम अपन प्यार के बात जाके केकरा कहियै नहीं कोई सुनई हमरा प्यार भ गेलै हम मन के बात केकरा जाके कहियै ओ हा हा हे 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 ला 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 ले हम दिल अहाँ के देलियै अहाँ दिल हमरा देलियै तैयो कैला नहि बजै छी अहाँ सुनू ना ये हे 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 ला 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 हा हा हा। हमर मीटर फोड़ला का हम कैला ओहि मीटर के फोड़बे हमरा फुर्सत है जे तोहर मीटर फोड़बू हम। ओ तोर के कोन काम पकड़ लेला से हौ? हमरा प्यार भ गेलै रे। तोरा प्यार भ गेल? हाँ। बियाह करबह? यो अकेला करबै प्यार भ गेलै भऽ गेलै। ए हाँ। ठीक है देख ना फोड़ देने पूरा मीटर। हमरा बुझा चिड़िया खोता लगा देलहुँ ओहिमे। हैं? केना है क्या नहीं गेलिए? व्यवस्थित करबिही ओकरा बढ़िया जकाँ घेराबा लगा देबही मीटर में बढ़िया जकाँ देखे एना कहूँ हम प्यार करबै हैं अपना काम धंधा में लागल छी हम। हम प्यार करने वाले दुनिया से ना डरने वाले। जान है जैसे हमरा लसा। यार जिंदगी भर प्यारे करबा, प्यार तोहर जिंदगी में सक्सेस कहियो नहीं होता। केना के पढ़ नहीं था। जेटकी घरे है कि नहीं है देखै छी जाकऽ। ए छोटकी छा, घर से निकला ना। के है? ए दीदी, हमर दीदी बड़ पिताइत रहे, केला चलि अबै छियै? पिताइत रहे है? बड़ पिताइत रहे हमरा पर। कैला? कहैत रहे बोलू नहीं अबै लागी हलिया। ये थूकल हल नहीं आब हम, बुझली ने? उहे बात करे लागी एलियै कनिका, हम अहाँके समझाबऽ लागी। कथी अहाँ हमरा समझाब? हमरा नहीं समझ, हमरा सब बात थाह है, हमरा नहीं समझाब। छोटकी केना बजै छै जेठकी लेखा? कथी जेठकी लेखा बजै छै? जे बात है से कहि देली, सुपत बात। के तैया के दैया, आब सुपत आ कुपत पूछे लेलियै अहाँ ने? आ थू, अहाँ हम थूको लागी नहीं आबि कनिया, बुझली ने? ई जाओ, लेकिन ओना नहीं बात दीदी, बात कहि देली तऽ केना करे है, कूदे है। एहि गाँव के मौगियो सब है खराब। गेलै कतऽ? घर पर खर नहि आ खूर में तेल बढ़ल है के। हे हे हे, अनिया बता, तोरा मन में कथी छौ? कथी छौ तोरा मन में? हमरा मन में कथी रहत? आ केकरा कहै छी घर पर खर नहीं है? केकरा कहै छियै? जकरा कहै छी तकरा तऽ भरि देह लागि गेलै। देखू दीदी, ओना चने कनी बाजू, हमरा केला भरि दे लागत? हम तऽ नहि कने बाजै छी, बुझला कि नहि? जब तोरा हम एक बेर चेता देने छलियो तऽ तू फेर कैला हमरा भैंसुर जरे बतियाइ छौ? साइनी छौ अपना आँय, साइनी प्यार दुलार करै छौ जे दोसर मर्दा वाला जाइ छौ। ए दीदी, उ बात जान गेलियै हाँ? जाने गेलियै यहाँ, केना नहि जानबै आँय? तोरा कोनो गत में लाज बेशरम छा आँय? ई दीदी, लाज बेशरम है। हाँ। लेकिन हम छोरा आर जरे नहीं बजै छी, नहीं हंसै छी ने, मतलब लबड़ाई फुसलाई नहीं करै छी, तब हमरा मने नहीं लगैत रहैया। राम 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 राम, छी छी, यहाँ न मौगी क्या ता मर जाय के चाही। हमरा जहन मौगी रहितो त काटि दितो अखन तक। ई दीदी, अहाँ ओते केला बजै छी? हम कनिका छियै लबड़ी कुमारे से, छोरा आर जे अहाँ ई नहीं करै छी ने, तब हमरा मने नहीं लगैत रहैया। जाय थू तोरा जेहन औरत पर साँइ सेनुर देने छौ भरि मांग के आँय, ओहि साँइ लागी सोचबा, ओहि साँइ के नीक बेजाय बुझबा तऽ नहि होतो आँय? आ दोसर मरदबा छड़ा जरे बतिया के कथी भेटी छौ तोरा सबके? दीदी ए, बानी पड़ि गेलै, बानिए नहीं छूटे तऽ कथी करी हम? हे बानी जे नहि छूटे छौ ने तऽ कोनो दिना पुलिस जे ढोकतो ने ओहि भीतरी जेल में आ तरवा पर जे मारतो चटा चट बोमा, तब कहबो बाबू बाबू जेहा से साइए हा दोसर मर्दबा जाओ भार में। आ कहूँ जे साई अपना लेलको तऽ अपनाइए लेलको, आ नहि जे अपनाइतो तऽ कटोरा लऽ लऽ कऽ भीख मंगबा दादा दादा। बाप रे बाप, ये दीदी, ई बात सोचाइत रहे हमरा, लेकिन तैयो पानी नहीं छूटी, वही पर खाली मन जाई। बानी छोड़ा ला, आ नहीं तऽ हम अपना पाइब तऽ छोड़बो नहीं तोरा। तोहर बानी नहीं छूटतो तऽ तोरे धर से सारा लऽ कऽ देबो। आ हमर नजर ओना तऽ सब मौगी पर रहै कि क्या कथी करी, ताहि दुआरे हाथ गोर समेट ला आ जा घर में। आ ऐसा गाड़ी अगर बात जे बढ़लो तऽ हम के छी से बढ़िया जकाँ बुझै छा। आँखि नहि तर, आँखि भगवान हमरो दूगो देने। ये दीदी, हम आँखि नहि तरै छी, हमरा मन में आब सोचाइ कि सही बात हम गलत काम करै छी। करै छी से सोचाइ छौ नै? हाँ दीदी, डर लगै। डर कर पड़ी, डर कर। साउस से डर नहीं मानबो, साई से डर नहीं मानबो, गांव समाज से डर नहीं मानबो, ससुर से डर नहीं मानबो तऽ ककरो से मानबा? ई जिंदगी कथी के जिंदगी? खाली लप लपसा करबा, ओइसे साई के इज्जत रहतो कि डूबतो? तही बात कही दीदी, सब दिन चोरी करबै तऽ एक दिन पकड़ेबे करबै ने, चोर तऽ कहबे करबै। कहबे करबा। आ चोर जब पकड़ाई है तऽ कोन दशा होई से तोरा बुझल छौ? गाय माल छो, घर द्वार छो, काम काज में लागल रहबा। ठीक है दीदी, अपना मन के हम कंट्रोल कर लेम। हाँ, कल आयल तो छने झगड़ा करा, लेकिन बुझ गेला तो हम जाइ छो वहने। दीदी, हमरा समझा देली ना, ये बहुत ही हमरा लागी। बहुते है त साँझ रे प्यार दुलार से रह, बाल बच्चा ल ला, जीवन बहुते बड़का है, बुझला? सही बात कहै छलै दीदी, बहुते गलत बात है कि नहीं करे के चाही, कैला कि हमरो बियाह कऽ के लैने केओ भाई के तऽ नहीं आयल छी ने, आइ दिन से नहीं करै छी, सही जोरे गप कर। सार कतौ हुलकी बुलकी नहि दै है। आँय? ओनाहितो भौजी कथी कहने छलै जे घरिये आबि भेटब, एक बारी घरे जाकऽ ट्राई करै छी केना है। भैंस के बजलियै तऽ मर्दा कते हँसै छलै गऽ, बुझाइ छलै कि हमर मर्दा सब कुछ हमरे हब। भौजी हाय। की दैया, ई केला चलि एलियै? भौजी कथी भेल, केला घबरा गेलियै? नहि घबरेलियै, केला बौआ, कोनो बात? देखी तऽ ओनाहिते हँसी मजाक करैलियै अहाँ दरे भौजी। उम्हर बैठू ने उम्हर नहि पता हँसी मजाक नहि करू जाउ ने अगिला हमरा घरेसँ। आँय, केना चलि जइए? आँय, अहाँके एक डेढ़ घंटासँ वेटिंग करै छलियै हम, नहि कोनो इशारा नहि कोनो खबर। आँय, ताहि दुआरे हम दौगल एलियै अहाँ घरे, अहाँ कहै छी भागऽ। हम हँसी मजाक नहि करबै, जाउ ने अगिला। रे ई कथी अहाँ बजै छी? ओहि दिना केना कहियै? आँय, अहाँ हँसली तऽ हम बुझी जे हमरा प्यार भऽ गेल अहाँ जरे। अहाँ कहलियै आँखो मारब। आँय, ई सारा देव तऽ एक बारी बुझि जाय। आइ हमरा मन चढ़ा कऽ आइ एखन ई बजै छी अहाँ। हे बुआ हे, हमरा से गलती भऽ गेलै जे हम अहाँके ओ बात कहि देली अहाँके। कैला कहली? आँय, एक तऽ हमरा प्यार नहि होइ छल आ तखन से अहाँ कहली तऽ हमरा मनमे बुझायल जे अहाँ हमरा प्यार करै छी। हे बुआ हे, हम अहाँके गोर लगै छी। आजू। चलि जाउ ने। की अहाँ हमरा गोर लागब? हमरा दिल के अहाँ चारि टुकड़ा तोड़ि देली। हमरा तऽ मन होइया जे अहाँके ईटा लऽ कऽ कपार फोड़ि दी, लेकिन अहाँके घरवला मुदा मक्का वाला कह देता हमरा पर। आँय, जरा दिल के कहै छियै जे दोसर पर नहीं जो तैयो चलि जाइ के। ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाले डमरू। के माय के माय, कनिका कहि देले तऽ घर तक ठेक गेली ग। आइके बाद हम कान ऐठे छी जे कोनो छड़ा मार देले हम हँसब आ बजब। काम से मतलब मात्रे राखब। हमरा दीदी कहने रहै कि काम से मतलब मात्रे राखब, केकरो से मतलब नहि राखब।